से शुरुआत करा। आइए। ओए, हाँ। ए, कहाँ आया बने बाहर निकला। ओए। ए मर्द, ये हमरे घर है, हमरे घर में ले हम छेबे छी नहीं। तोरे घर ही ये हमरे घर है। है तो तू दरे दो गार्जियन। चल ना, हम छेबे छी नहीं, पहिने घर मांगो तो बाद में दैये देबे ना हम। दूरे तोरी के। चल ना, हम हेबे छी नहीं, चल ना। अभी तो अपने फंस जाइ छै है तो ई बात अपने में रखिया सर। नहीं, अपने में राखो, चल ना ना। गांव में जे जाइ छो तो गांव में न कहियो कि अपना अपना में चंदा नहीं लागल है, नहीं तो कोई न देतो। देबो न करतो ना मैं रौदो उगि जाइ छी ने। लगभग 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 कितने रुपया के करे हिसाब करे ला आदि वही 3000 रुपया दल को उधारिये होते जे में वो 2000 1000 रुपया बाकी लिख देलिए। हां, तो 1000 रुपया तो पैन के ल लिया। हां। दारू भर चल, एक पैक नहीं दे। ये के पैक एक बोतल के मार। है, पागल छै तो साँझ के नियम है कि अभी भोरे भोरे फिर हिसाब देबे पर। लेकिन मार देबे त मजा चलि अतै। रे तो चंदो तो अभी कलेक्शन बेसी नहीं भेलैया। तब जे है ओहिमे से। आज मान ले तो साँझ के पालो रहै छै, साँझ के तो सब दिन भइए जेतै ने। चलो मर, चलो, एक एक पैक। भइए जेतै, मन नहि लागि रहल। हां, दो दे एखुन को बोतल पियर के। जल्दी जल्दी कर ना। आ सुना था, 1 2 3 4 5 आ उ 6। छह आदमी। 6 गो स्ट्रांग भी स्ट्रांग ना। स्ट्रांग है। स्ट्रांग बियर दो आता। हमरा एगो से नहीं आता, एगो। सही छोरा बड़ खचरी, साँझ में तू सब दिन पिए छै, अभी फेर साँझ में आरो। ये खून को पी ना अभी। नहीं, उ की करे, एगो पी ले, एगो ले जाए घर में हो, आ घर में जाके नुका के पी थाकल ले। रहै छी ने। आ छवे गो, अभी छवे गो होतो। हाँ, अभी 1 2 3 4 5 6 गो स्ट्रांग बियर लाबा। हां हां, आ जल्दी 6 गो जल्दी। बियर दो है ना। आब भीतरिए में, भीतरिए में सब व्यवस्था है। हो तो रात के मुर्गा बसिए होतो। नहीं, अभी ते बनेलिए। तो देखो। चिकनो लेबे। देखो तो वरना केना पीते। रे भाई, से 3 3500 रुपया चंदा उठेले है, हमरा बुझाय 4 4500 के बिले भ जतो। तो बाद में दऽ देबे ने और उ चंदा। और उठते उठा के मैनेज भऽ जेतै। ऑर्केस्ट्रा वाला के जे घटती त कत से देबी? अभी जे ई टोल बाकी है उसने करे के। सर, हम कह दै छियौ, ऑर्केस्ट्रा वाला के जे घटती, तोहर बाबू भैंसी के व्यापारी करू, भैंसिए बेचबू तोहर। तो भैंसी के ला बेच मांग के दऽ देबो ना। हां, तो चल। जिम्मेदारी भेलै। घटबो चल। करतै तऽ अपने सब देबह ने के। आइयो, ओहि जगह तैयारी हो, चल ना तो ताली मार ले ओहि जगह, आइयो। चल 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 चल। बनि जेतै, चल। आ चल ना यहीं। हिसाब बारी। हाँ, तो हिसाब मत चचा, हिसाब है बोला ना। सब मिला के बियर 5टा, 2टा रजनीगंधा, सब मिला के अहाँके 2700 रुपया भेल। आँय? 2700। हाँ, 2700 रुपया कथी के दे देबै? अहाँके बियर भऽ गेल 6टा, मासु भऽ गेल, सिगरेट उगरेट, पूजा सुजा सबटा मिला के। सुन ना, तोरा कथी बुझाइ छौ? दुर्गा जी के पैसा है तऽ कथी दुर्गा जी के पैसा फ्रीए में आबै है? हमर माउस फ्रीए में आबै छै। मांस तऽ राइते के पर कैने छला हम। नहीं, बसिए बर्गर छला। बना के। अरे अरे, पुड़िया लाबऽ पहिने। क्या गो लेबह? पुरिया रजनीगंधा। काय गो पुड़िया? 2टा ह। लाबऽ ने 2 गो। ल। आय बना। आइए बनैयो। एगो और लेबै? राखि ले ने, रास्ता में खाएब। बात में। आ बना ने भाई, एते कहै छै तऽ मारो ने ई साँझ। ओ राखि लै छी काम। चोरवा नहि तऽ- अरे, ए, एक नंबर के चोरी छड़ा घरे ल जाइ छी। आउ। हाँ। कते रुपया कहला है? 2700 रुपया। 2700 रुपया कहला ना? हाँ हाँ। दुर्गा जी के चंदा में लिख ला। जा, एहि लेल दै पड़तै ने, दुर्गा जी के चंदा तऽ साँझ में उठतै। अध्यक्ष जी तोरा दऽ देतऽ। अध्यक्ष जी। तकरा जरा बात करै छ, बुझि सकी ना? हो। हाँ। बात नहीं बुझी छ, ई जब मेला लगते हाँ, हाँ। वो मेला कमेटी का अध्यक्ष जी मेन आदमी भेल। मेन आदमी है। देखिए, मतलब लिखे दै पड़तै। लिखा। लिखा ना, चंदा रसीद में लिखा ना मैं। लिखा ना। ए, भरि मेला के हाला हिसाब करऽ पड़तै तब। भर मेला जेते है ना, हाँ हाँ। सब तोरे दुकान में खतो। खाता। ए, तऽ लिख दै पड़तै। कमा के तो बुझ बजबा। भाई, तू तऽ पैसा रख नहीं सकबा। हाँ, तऽ बन। ठीक है, लिख दै छियै तब। हाँ, लिखा लिख। सुना। तो हाँ हाँ। तोरा आई मेले ला दुकान। हाँ हाँ। वही जाके निकला, हमरा सब जरा घुमा चला। अच्छा, होते आबै छै, हम लिख दै छियै तब घुमै छियै। हाँ, लिखा ना। हाँ, लिख दै छियै। लिखा। लिखे दही ना। टेंशन नहीं लिया पैसा के। सुन ना। होते, होते। लिखे दही, पैसा होते तो कनी मनी दे देबे आ नहीं होती पैसा तो पर साल में लिखा देबे। उधारिये चलती। उधारी चलती तो देबे पड़ते। देबे ला तो देबे पड़ते, तू आ एहि साल दह। आय हमरा का बना। ना बन गेल, ले ओए ना। भाई, आबऽ ने, चल ने, घूमऽ ने। आवा ना। आबै छियै। ले, हम न खेबो ओते। क्या सब तू सब खाबा? हाँ, लाबऽ कनी कनी की दा। बाबा। एना तऽ कहियो नहि आब आदत तोहर लागि गेल। अंकल चालू हमरा जरे घूमे, तू कहिया से घूमे लागली रे? आब जवान भऽ जवान गेली। भऽ गेलै, देख मोछ दाढ़ी देखै छ। तोरा काका के तऽ बियाह न भेलो, तू केना जवान भऽ गेली? छोड़ऽ ने। दो हाँ एक गो सुपारी खो बुझले एना आदत नहीं छल टिंकुओ नहीं खाइ छलै आब कनी कमी हाँ रे हाँ रे एक बात कहियो की रह नहीं त निसो लागि जेतै कोन महला में ढुकबे ओ वन कोन ढुक न वन एहि महल्ला में ढुका हम ना तऽ कहै छियौ शुरुआत करै छी ओ जे भदैया के पुतहु न हो ओकरे घर से हो तो चला अपने घर पे नहीं मिल रहा भदैया के पुतहु माँ बड़ पैसा है अरे मौगी के फैशन देखै छी ना अरे बा रह आ कंजूसो बड हो घर वाली भी हाँ? कमाई है ना पांच घर मांगबी ना चचा चंदा तो वो अकेले दे हां हां चला ना चलो चलो अकेले फांक रहे का सब नहीं चल हां का का हाँ? चल दोसर दो दोसर दो। गाड़ी के लेबो का चलो हाँ गोपाल वाला यहाँ छियै अगाडि में चल लड़का चल चल बड़ा बहुत लाग गेल हमरा बाप चल ओतने धर पर आइए आइए शुरू कर आइए से शुरू कर ए भाजी जी ए! भाजी के बोलै छियै बाहर निकलो बाहर निकलो दुर्गा पूजा वाला सब छी हां भाजी आ बताइए का का है नहीं घर कथी कहै छी से नहीं घर है रुक जाओ फिर से लिखू हाँ धीरे से लिखी छी नीमन से अहाँ हाय कनी नीक से ठाढ़ हो ना निके से डार छी बाबूजी कोनो बात नहीं है बदैया काका के 5151 रुपया मुफ्त 551 रुपया चंदा लेबे लिए भौजी कथी के चंदा दुर्गा पूजा के कथी करै छी दुर्गा पूजा में से दुर्गा पूजा में दुर्गा जी के पूजा होता है हाँ 8 गो लड़की वाला ऑर्केस्ट्रा आता है देखब मेला लगता है ए झिझिया झिझिया झिझियो है। झिझियो होता है अहाँ सब जे एते एते चंदा उठाबै छियै उ जे छोट छोट कपड़ा जे पहिर के जे नचाबैत रहै छियै जे नीक है कोन महिला जाइ देख मोगी मेहर एक दिन है ना रानी सरगा के नाचो है मेलो जमते ना आर के हाय चुप रह सब मेला जम एक आध ऑर्केस्ट्रा पर छौरी सब के लाला के नचाबी आ ऑर्केस्ट्रा पर जमाबी भागा भाजी आ खांसियो चढ़ते ना ऐसा खांसी बुझलियै खांसी चढ़ते हम अपने जाके चढ़ा लेब कोनो चंदा उंदा दिए के नहीं है काम आइ हम तऽ सब नहीं चंदा देब कोनो नहीं चंदा। देबै तऽ केना होतै मेला केना केना होतै जमतै केना होतै से भाजी केना होतै? आज यही गांव के आदमी आ यही गांव के आदमी भगैना बजबी तो दोसर गांव के की करते अहाँ सब अपना लागी उ छोट छोट कपड़ा वाली सब के लगी छै मोगी मेहर कथी उ जति देखा है रानी कन्या उ जति सरगा देखा रानी सरगा के नाच है नाच है त जब लइबे करছি त मैथिली प्रोग्राम लाउ ना नेच मैथिली कलाकार सब के लाउ ना ई मैथिली प्रोग्राम में बेसी खाता है जी भौजी कोट फुटा के भागत जाके आ 5-5 हजार के जे चंदा उठाबै छै से कथी के लागी पाँच पाँच आधा पैसा खपचाबै छै आधा खुनो आयल छै दारुए पी के चंदे के पैसा से नहीं नहीं आगे बढ़ जा भौजी चंदा के हाथ जाने भगवान है अपना भाई कौन पैसा से है सब को है वन पीने के है पी ले के एखनो त हिलै छी ना ना अरे भौजी झूठ बात पीने है पीने छी तोरा नहीं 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 हम रौदा तऽ पर ना पीने छी। भौजी कोई नहीं पी है हाय कनी साज रहो हाय रौदा पे ना नीक से भागेला रहो अहाँ। कमजोर भऽ गेल काम करत करत पसीना हमरा सब के ये छुट्टी है मेला जमावेला भगवान के नाम पर अहाँ सब ना गलत गलत काम करै छी दारू पी छी दारू पैसा सबके आप पैसा दियो ना छोड़ो हम ना नहीं देब नहीं हम देबै? कोनो चंदा उंदा नहीं देबै बाजी केहन आदमी है नहीं देबै तऽ केना होतै अहीं घरे से शुरुआत भेलैया हमरा घर से भेलिए देखो ना भौजी बोनी खराब नहीं करो हाँ कह दे जी कथी हम खराब कर छी कथी आलू भंटा बेचै आयल छी 200 रुपया कम दी ना छोड़ो ना हम 1 रुपया नहीं देब चंदा ई बाजी केहन आदमी है आ हम सबके कहि दै छी नहीं देबऽ के लागि हाय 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 केना सबके कहि कथी देबै जानी कहू अहाँ सब गलत गलत काम कर छी चंदा उठा उठा हाय के तऽ मेरा- लोग के फायदा उठाबै छी मौका के दुर्गा जी के पूजा कर के गलत काम है आप जस दै छी हम सब मेहनत कर छी रोज में कोन खटै गाना छी सब पर गंदा गंदा गाना सब पर नाचित रहे हम सब नहीं देखै छी तो उ तो भोररिया में हो छी ना भोरहरिया में होय चाहे बेरुतिया में होय ओइ सब में कोन मतलब है हाँ एक दिन के है नाचो है दियो ना काइला हम नहीं दै छी जाओ एहिजे से हम नहीं- छोकरबाजी है दिन में छकरबाजी फकरबाजी हमरा कथी नहीं काम है जाओ हम नहीं अथी कर बड़े खराब है सुनू ने भौजी, हाँ, भौजी, देख। अहाँके अहाँ सब एते कमेटी सब जते छी सब गलत गलत कमेटी छी। है पूरे बढ़िया ओरिजिनल कमेटी है मेरे पकड़ाइल है हाँ सब हाँ पहले बुढ़वा सब चले खाली अलार उधर के नाच लबैत रहले पूर्वे सब छलै तऽ नीक छलै सब भेट के प्रोग्राम करै छलै नाटक करै छलै गांव के बाल बच्चा सबके लऽ के नाटक है, करै छलै उ नौटंकी तोरा के देख- सबके के नहि देखतै सब बुढ़वा देखै सब छलै। नौटंकी करे छै हाँ तो उहे सब देखै छलै आ ई जे नाचे एते ओहन कपड़ा पहिर के आय हाँ। एते ओहन कपड़ा पहिर के तऽ के जाइ देखऽ बुढ़वा सब सुन देखै ना जाइ बाबूजी बंगाली लड़की है आती है बेर तो अपना लागी कि ने आहू देखा हम सब केला देखा जाए वो हाँ। हम सब अहाँ सब लेखा थोड़े अहाँ के ससुर तो रही गंजी उड़ाबित हाँ हाय, ओहि पर धोती रे छी निकालि ले 300-400 रुपये तो इनाम दे देलकै हाँ जाओ जाता हम नहीं दै छी कोनो चंदा उंदा। नहीं देबै। नहीं देब, जाओ जाओ जाओ। नहीं देबै। नहीं देब। सुन ना। चल। कथी कहली हुआ? काजे। ई नहीं देतू तो छोड़ दे एकरा। हाँ। एकरा ससुरे से मांग ले। हम तो जाजी सकते गांव में कह देबी हल्ला कर बताइए देबी। काका कते मिलत? कतौ नहीं मिलत। चल बताइए काका से लड़। चल जा। कहाँ से मौकी मार जा मुंह ना लगबै छी। हो गया, हम जाजी चूड़ा टोला मोहल्ला में कह दिया कि आई बाजी को क्यों नहीं चंदा देबे? हाँ, ओते आगरा के नहीं छोड़ दे, बोलबै। छोड़ दे एकरा से मुँह नहीं, ना लगबै। दे, क्या हाल है? तो नहीं देती तो चल ना। अपने वाली नहीं देती। गाँव में नहीं रही। ए, जबान संभाल के बोलो हां। कहीं जबान संभाल के बोल। ना जबान संभाल के बोलो। चल भाई हाँ, चल। चला चल। हम अगला पर निकलो। मेला में जे देख ली है, निकाल एक दे। बारी हमरा कह दी है। अहाँ कथी मेला के ठेकेदारी ले ले छियै? अध्यक्ष। आधा कथी के अध्यक्ष? I am अध्यक्ष। भागा जाए आए, कमिटी धक्का जे मारली ना भौजी कह जाइ छी, देखबै आप। हे चुप, इज्जत कर छी ना त जेना आयल छी तेना चल जाओ। ऑर्केस्ट्रा वाला के बियाह ना दे देने छी, अब हासिल करै छी आप। ओही लागी छै। चल चल बताइए काका से लड़, चल। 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 ए, बड़ी खराब आदमी चले मगी। चल। दोसर सबसे मांगम ने। हाँ चल। सुन ना। अरे एक बात कहिए। कथी? ओ बस। बराबर। रे साल सब कने चल गेली रे? ओ। रबा रे। ए, ई सब- रबा अपने दुनू कोई पर पड़ गेलो रे। एकरा सब खुआ पिया देली गायब भ गेलो। साल चंदा के पैसा से खा लेलकी आ पाप हमरे मुड़ी पर बोका देलक। रबा रे दारू पी लेलकी भर भर के रौदा लागल। हाँ, आ ओ ठिस भ के भागि गेलो। ए, हम कतऽ जाउ चंदा मांगे रे? छोड़, हम हमहूँ जाइ छी घरे। हाँ, हमरो माथा दुखा। चल बक। घरे आराम करब। चल।